सब पबनैतिनके बरसाइतक शुभकामना। हम ज्योति मिश्रा मिथिला गीतमाला चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। बरसाइत जेठ अमावस्याके दिन मनायल जाइ छै। तऽ नवकी पबनैतिनके किछु विधि विधान जे छै से ज्यादा होइ छनि, वएह विधि विधान एखन हम बता रहल छी। जिनका सबके पहिल साल छनि ओ सब एहि विधि विधानसँ एक दिन पहिने कऽ रहती। तऽ एक दिन पहिने नहा खायके विध होइ छै। नहा कऽ खाइ छथि, माथ धो कऽ तेल नहा कऽ तकर बाद तेल सिन्दूर लगबै छथि। साँझमे गौरी बनै छथिन। जिनकर सासुरसँ गौरी बनि कऽ अबै छथिन तऽ हुनका ई बनेबाक काज नहि छनि, आ जिनका सासुरसँ हरदि दूभि अबै छनि तऽ ओ 5टा अहिबाती मिल कऽ गौरी बनबै छथिन। हरदिके पीस कऽ दूभिके आ सरबा एकटा रङ्गल रहै छै, ओहिमे ओ गौरी बना कऽ धऽ दै छथिन। फेर लाल कपड़ासँ ओकरा झाँपि लै छथि। अगिला दिन फेर ओकरा पूजल जाइ छै हुनका। तऽ लाबा एक दिन पहिने भूजल जाइ छै। उड़ीदक बड़ बनै छै। उड़ीदक दालिके पीस कऽ बनाउ, चाहे बेसन अइ तऽ ओकरा मिला कऽ, आ छोटे छोटे बड़ बनै छै। आओर बियनि 7टा या 14टा होइ छै। केराके पात, बड़क पात, मधुर, फूल, अक्षत, चानन, नैवेद्य, फल जाए तरहके हुए, ओहिमे आम निश्चित रहक चाही। सिन्दूर, पिठार, चना आ मूँगके अँकुरी, दूध, लाबा, ई सबटा व्यवस्था कयल जाइ छै। ताहिके बाद नव कनिआ सोलहो श्रृंगार, पैरमे अलता, हाथमे मेहदी, नवका कपड़ा, लहठी, चूड़ी, ई सब पाबनि दिन पहिर लै छथि। आओर माथपर पबनैतिन बोहनी लाबासँ भरल रहै छै, ओकरा माथपर लै छथि। ओहि बोहनीमे ओ जे उड़ीदक टिकिया बनेलियै तऽ ओकरा पियर तागमे चाहे लाल तागमे बान्हि कऽ गाँथि कऽ माला जकाँ ओहि बोहनीके पहिरा देल जाइ छै। ओहिमे 7टा टिकिया रहै छै। तऽ ओ बोहनीके माथपर लऽ कऽ पबनैतिन निकलै छथिन आ सखी लोकनि गीत गबैत जाइ छथिन। बड़क गाछ तर केओ केओ जाइ छथि। बेसी लोक बड़ेके गाछ तर जाकऽ पूजा करनाइ नीक मानै छथिन। पहिल बेर तऽ कनि नीक लगै छै। आ जिनका नहि ई सुविधा छनि, बहुत दूर छै या कोनो शहरमे छथि, नहि छै एवलेबल, तऽ ओ अपन घरेपर से बड़क डाढ़िके अथी कऽ कऽ गमलामे लगा कऽ ओहीठाम सब विधि विधान करै छथि। गाछ तर या कोनो घरेपर गमला लगमे जखन जाइ छथि तऽ जल सिंचित कऽ कऽ ओतऽ केराके पात रखै छथि, जाहिपर गौरीके नैवेद्य, साठिके नैवेद्य, विषहाराके लाबा दूध, सोमा धोबिनके नैवेद्य सब राखि बड़क गाछमे सिन्दूर आ पिठार लगा कऽ ओहिठाम बियनि राखल जाइत अछि। सब पूजाके बाद गाछमे लाल धागासँ बान्हल जाइ अछि। ओहि क्रममे हाथमे आम आ जल लऽ कऽ 5 बेर या 7 बेर जल ढारल जाइत अछि। सब फेरीमे आमके बदलि दोसर आम लेल जाइत अछि। पबनैतिन सब माथमे सेहो एकटा बड़क गाछ पात खोसि लै छथि। फेर गाछमे बियनिसँ हौंकल जाइत अछि आ बड़क गाछसँ गला मिलि कऽ ओहिके बाद कथा सुनि कऽ बोहिनीमे लागल बड़के 2 टुकड़ा कऽ कऽ एक टुकड़ा पाछाँ फेकि बड़ लिअ आओर दोसर टुकड़ा आगाँ फेकै छथि, मर दिअ। ई 7 बेर कहै छथिन। एकटा टिकियाके 2 टुकड़ा केलहुँ आ एकटा टुकड़ा पाछाँ फेकलहुँ, बड़ लिअ, आ दोसर टुकड़ाके आगाँ फेकलहुँ, मर दिअ। ई कहऽके मतलब छै जे हमर मरलाहा जे स्वामी छथि हुनका हमरा दऽ दिअ, अपन बड़ लऽ लिअ। पूजा खतम कऽ कनिया 5टा अहिबातीके अँकुरी दै छथि आ फेर गाछ तर जे पैघ छथि ओ सब अँकुरी बाँटि दै छथिन सबके। मुख्य पूजा इएह होइ छै। ओना तऽ विस्तारक कोनो अन्त नहि छै। जिनका जते पार लगै छनि, जिनका जते होइ छनि से करै छथि विध, लेकिन एतबा मुख्य पूजा छै, मुख्य विध छै, तऽ एकरा करऽके कोशिश लोक करै छथि। ओहिमे किनको होइ छनि तऽ पकवान बनबै छथि, ओहो एहिठाम दै छथिन प्रसादमे। मधुर छै तऽ 5 तरहक मधुरे रखै छथि। ई अपन अपन विभवके छै, एहिमे कोनो ई नहि छै जे हम एतबे करी। घर अयलापर कनिआँ 5टा अहिबाती सङ्ग बैसै छथिन आओर अपना हाथसँ खीर हुनका सबके दै छथिन। एकरा सङ्ग बैसनाइ कहै छै। आओर ओहिठाम बैसल फेर कनिआँ खाइ छथिन। आओर साँझसँ पहिने दूध फल किछु लऽ लेलहुँ, साँझके बाद नहि खायल जाइ छै, एके साँझ खायल जाइ छै, एके बेर बैसि कऽ खायल जाइ छै। ओहिके बाद किछु लिक्विड डाइट जे तऽ अपन लिअ। इएह पाबनि होइ छै। साँझमे साँझ कोबरके गीत होइ छै। आओर प्रात भेने भोरे भोर प्राती गाबि कऽ ओ जे बनौआ गौरी छथिन, हरदिके जे बनायल गेलैए, हुनका आँचरसँ झाँपि कऽ आओर पोखरि इनारमे कतहु भसा देल जाइ छै। तऽ एहि तरहे ई बरसाइतक पाबनि पबनैतिनके समाप्त होइ छनि। नवकी पबनैतिन फेर तकर बाद खाना पीना अपन जे साधारण छै से खाइ छथि। इएह पूजा होइ छै। गोर लगै छी।